आउ यै कनिया बैसू। काकी किछु होइ छनि? मोन नीक बेकायल छियनि? गोर लागत हैत। खूब सोहागवती पुत्रवती रहू। ये कनिया, ओ जे कुम्हर दूटा रहए चार पर, से जे घसलियै घुसलियै, पानि तानि गड़लियै, कुम्हरौरी बनेलियै, से ओहिए दिन लऽ कऽ हमरा उड़ि गेल। ओहिए दिन जाड़ बोखार कपकप्पीवला भऽ गेल। कुम्हर ठंडा होइ छै ने कनिया, आ हमरा एस्नोफिलिया अइ। कनि ठंडा चीज कनि छू तू लेब, किछु खा लेब कि एके बेर लऽ कऽ उड़ि जाइए। जात काकी जखन बुझै छथिन जे दम्मा अइ तऽ किया छू लै छथि कुम्हर तुम्हर? एखन एते फेज्जत भऽ रहल छनि देहमे। ये हमरा किया दम्मा तम्मा हैत? हैत अहाँके पूरा परिवारके। हमरा एलर्जी अइ, कनिको इम्हर आम्हर धूल मिट्टी पड़ल तऽ सर्दी भऽ जाइए, खोखी ऊपर भऽ जाइए। दम्मा हिनका देखाइ छनि। जात काकी केहन बात कहै छथिन? ओ बीमारी सब नीक होइ छै, हमर परिवारके किया हेतै? एहे खराप नहि मानू कनिया, मोन नीक कऽ हमर दगदा देलहुँ, ताहि दुआरे मुँहसँ निकलि गेल, नहि खराब मानू। काकी आयल छलियनि पूछै लए जे रवि शनि पाबनि कहिया हेतनि? सोपै वाला एक संझा दऽ कहै छियनि काकी। ए अहूँ तऽ ताले केलहुँ, पहिले जुड़ शीतल करब तखन ने रवि शनि पाबनि सोपब आ एक संझा सोपब। हँ काकी, हम तऽ बिसैरे गेल छलियै। कहिया छियनि जुड़ शीतल? जुड़ शीतल है 14-15 के, 14 के सतुआइन आ 15 के धुरखेल। काकी उसरग पुसरग करे ला तऽ घैलो सब खरीदऽ पड़तै, ई लऽ लेलखिन? ये कनिया, हम घैला नहि उसरगै छी, गिलासे उसरगि लै छी। घैलामे आब ओकरा पकड़ू ओकरा पकड़ू, बौआ गे कनि ओहि आङ्गन दऽ अबियौ, बौआ गे ओहि आङ्गन दऽ अबियौ। आ गिलास रहल तऽ अपनो टुहरल टुहरल जाइ छी, आङ्गने आङ्गने दऽ अबै छियै। ओहो नीके करै छथि काकी। आ माटिके बर्तन बड्ड महग, लेकिन माटिके बर्तन शुद्ध होइ छै। हम तऽ माटिएवला घैले उसरगब। 7टा पितर सबके उसरगेतनि आ एकटा पंसल्ला टंगेतै आ एकटा अपनो धर्म तऽ किछु करब ने तऽ अपनो उसरगब, तऽ 9टा घैला लेबऽ पड़तै काकी। अहाँके तऽ 9टा होइए, हमरा 15टा होइ छै। आ ई घैला दैया 10 टके 15 टके देत, गिलास 30-35 टके दै छै। अहाँ पाइके की गप करै छियै कनिया? काकी ई कहलखिन हेँ ने जे 14-15 जुड़ शीतल पाबनि छै, आ देखियथिन होलिये वाला लगरपन लगबै जाइ जेथिन, 2 दिना 3 दिना पाबनि लऽ जेथिन घीच कऽ। कनिया जे जहिया करे जाइ जेथिन, मैथिली पंचांगमे 14-15 छै, हम तऽ 14-15 के पाबनि मनायब, जहिया जे करे जाइ जाथि। आ कनिया डोमिन नहि अबै छथि? बियन लेबऽ पड़तै ने, लोक वंश उसरगैए एकटा बियन। आ हे अहाँ जे रवि शनि पाबै लए पूछै लए आयल छलहुँ तऽ हम तऽ खौंझा कऽ छुटलहुँ। 11 मईके रवि शनि पाबनि अइ, एक संझा 11 मईके सुफायत। काकी जात पड़ि रहत गऽ, बोलियो भसियाइ छनि हिनकर, बोखार बुझाइ छनि, आँखिओ चढ़ल छनि। जा सुति रहत, हमहूँ जाइ छी।